सरकारी जमीन जे छै जगह जे पूरा के जे है ने उपद्रव कऽ के जे है जे अहाँ सब कुछ जे है ने उजाड़ू कऽ दियौ गरीब के लेल। ई हरिजन बस्ती है सदा। हरिजन बस्ती। बुझलियै? सौआ मुसहरी जे है अहाँके 39 नंबर। अहूँ सब सरकारी जमीन में रहै छियै की? हाँ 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 हाँ, हैं? हाँ। राज राजप्रति छलै ई। राजप्रति ई छलै अहाँके महंत। महंत। ओहिमे हमसब गरीब आदमी बसल छियै। अच्छा, बहन जी महंत के जमीन हड़प लेने छलियै? नहि नहि नहि, देने छथि। देने छथि बसै के। कतेक दिन पहिले? ई लमसम भेलै 35 साल, 35 साल 3 40 पुस्त साल तक जमीन सब 3 पुस्त 4 पुस्त। हाँ। 3-4 पुस्त पहिले। हाँ पहिले। आब अहाँके बात आबै छै जे ई आब हिनका उखाड़ि रहल छनि सबके। डर छै मन हाँ, में? डर एकदम मन में छै जे हमरा सबके भगा देत यहाँ से। अहाँ सब रोडो पर बुलडोजर देखैत हेबै तऽ मन में डर आबि जेतै। एकदम में डर हो जाइ छै। छै मतलब जे हमरो कतहु ने सर हम लिए उजाड़। कखनो उजाड़। चुनाव से पहिने गाँव में आयल रहे और चुनाव से पहिने जहन आयल रहे तऽ देखने हेबै जतऽ जे छथिन से सबटा गरीब आदमी सब रहै छथिन। अतः आब कोनो जाति विशेष के नहि बाँटब, लेकिन अगर कही तऽ एस सी एस टी और किछु मोहम्मदन समुदाय के लोक सब सेहो रहै छथिन। आ बात आबै छै जे अहाँके चुनाव से पहिने एतऽ बहुत रास वादा सब भेलै, बहुत रास अहाँके लोक सब जे छथिन से अपेक्षा रखलखिन नेताजी सबसँ। आब ई सब त्रस्त छथिन जे हमरा सबके जे छै से एतऽ नहर के व्यवस्था जे छलै से नहर के व्यवस्था बंद कऽ देल गेल। नहर जे छै से अहाँके से बिका रहल छै। आब बहुत तरहक बात सब छै। आ सरकार जे छथिन से अहाँके सरकारी जमीन पर जे छै से अतिक्रमण कऽ कऽ अतिक्रमण हटा कऽ जे छै से ओहिके घर तोड़ि रहल छथिन सबटा। की कहबै चाची, अखन सरकार जहाँ तहाँ बुलडोजर चला रहल छै सेहो डर मन में छै? हाँ, बुलडोजर चलबै छै तऽ ओ डर न छै। डर डर छै? तऽ निश्चित डर छै कि केना के गरीब आदमी के उजाड़ रहल छै। हाँ। तऽ निश्चित डर छै कि किया उजाड़ रहल छै, गरीब के लोग बसबै छै आ गरीब के उजाड़ै छै। अच्छा, अखन कनी देर पहिले अहाँ कहै छलहुँ जे गरीब आदमी के उजाड़ रहल छै और एकटा अमीर आदमी सब सरकारी नहर में जमीन खरीद के बना रहल छथिन, तऽ ई पर की कहबै? एहि पर की कहबै कि ओकरा नहर के कहियो खोले के लेल आरोप लगैयौ। आरोप लगैयौ। आरोप लगैयौ जे किया बिकै छै, नहर के जमीन छै ना। अहाँ सबके और अहाँ सबके और मूलभूत समस्या कथी सब अछि? दियौ गरीब के, देखियौ ना गरीब के जे नहि देखै छियै तऽ केना गरीब आदमी जीतै? की समस्या छै भैया? समस्या सरकारियो जमीन जे छलै जे पूरा घेरा गेलै चौतरफी। अच्छा, चौतरफी घेरा गेलै। केम्हरो समाज केकरो ई करतै निकलै के कोन दुआरे बात नहि बताउ? छै। पूरा घेरा गेल छै। पूरा घेरा बंटी देखली पीछे जाके। हाँ। पूरा घेरा गेलै चौबगली। अच्छा, अहाँ सबके एतऽ सरकार द्वारा की की जेना नगर निगम में आबै छै और वार्ड 39 के ई क्षेत्र छै तऽ एतऽ अहाँके स्ट्रीट लाइट के व्यवस्था, तकर बाद अहाँके सड़क के साफ सफाई के व्यवस्था की कुछ नहि कुछ देखियौ सुनू, ई जे देखै छियै देखा दियौ। 35 साल बाद गाँव स्थापित, 35 साल बाद कते कष्ट कऽ के एगो बिस्कुट खा के बुझलियै ई लाइट हम जे जे टाइम में मधुबनी स्टेडियम में नीतीश कुमार आयल रहै ओहि टाइम में नीतीश कुमार के हाथे पेपर देलियै तऽ ई जाके लागल लाइट। अच्छा, अपने देने रहियै? हाँ, नहि तऽ जिंदगी में अंधेरे छलै गाँव, अंधेरे में छलै सब। आ कहि चौबगली सबके लाइट जलै छलै। आ ई 35 साल तक अंधेरा रहलै। अब बात आबै छै जे नेता सब अहाँके चुनाव से पहिने गरीब वोट शोषित लऽ ले। वंचित के कहै छथिन जे अंतिम दरवाजा तक हम जाइ छियै, अंतिम व्यक्ति तक पहुँचै छियै, ओ अंतिम व्यक्ति अखन के समय में विकास से रहित छै। ओ अंतिम व्यक्ति अखन के समय में विकास के कतौ से झाँकि रहल छथिन लेकिन विकास नहि देखा रहल छथिन। ना, एकदम की? वोट के मालिक छै सब। वोट के मालिक छै। वोट लेलक भऽ गेल अपना चुनाव से घर। पहिने इहो केओ देने छलै? ना, किसको ककरो से नहि। कुछ ना, ककरो से कुछ ना। तऽ चुनाव के बाद जाउ आप विधायक जी से मंगियौन कुछ नहीं। हैं? अच्छा, अहाँके मेयर साहब आबै छथि तऽ? कहियो जीवन में आइ तक कहियो नहि नहि ना। एलथि? नगर निगम के वार्ड पार्षद? वार्ड पार्षद भऽ गेल अहाँके जे संत कुमार आबै छै? नहि। ओहो नहि आबै छै? ओहो नहि आबै छथि। इम्हर कनिक देखियौ, की कहै चाहबै अहाँ सब, की डिमांड कऽ सर रहल ओहो छी? नहि आबै छथि। हैं? नहि आबै छथि, कोइ नहि आबै छथि। मतलब एहि मुसहरी के हाँ। कोइ मतलब देखी नहि चाहै छै। सरकारी जमीन जे छै जगह जे पूरा के जे है ने उपद्रव कऽ के जे है जे अहाँ सब कुछ जे है ने उजाड़ू कऽ दियौ गरीब के लेल। ई हरिजन बस्ती है सदा। हरिजन बस्ती। बुझलियै? सौआ मुसहरी जे है अहाँके 39 नंबर। अहूँ सब सरकारी जमीन में रहै छियै की? हाँ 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 हैं? हाँ। राजप्रति छलै ई। राजप्रति ई छलै अहाँके महंत। महंत। ओहिमे हमसब गरीब आदमी बसल छियै। अच्छा, बहन जी महंत के जमीन हड़प लेने छलियै? नहि नहि नहि, देने छथि। देने छथि बसै के। कतेक दिन पहिले? ई लमसम भेलै 35 साल, 35 साल 3 40 पुस्त साल तक जमीन सब 3 पुस्त 4 पुस्त। हाँ। 3-4 पुस्त पहिले। हाँ पहिले। आब अहाँके बात आबै छै जे ई आब हिनका उखाड़ि रहल छनि सबके। डर छै मन हाँ, में? डर एकदम मन में छै जे हमरा सबके भगा देत यहाँ से। अहाँ सब रोडो पर बुलडोजर देखैत हेबै तऽ मन में डर आबि जेतै। एकदम में डर हो जाइ छै। छै मतलब जे हमरो कतहु ने सर हम लिए उजाड़। कखनो उजाड़ि देत। 4 पुस्त भऽ गेला हमरा सब। बुझलियै? 4 पुस्त जे हम सब जी लेली। बहन जी हम सरकार से आग्रह करबनि जे सरकार कम से कम एकटा चीज के ध्यान तऽ जरूर एहि जगह रखबै, सर छियै हम गरीब सब आदमी अहाँके आइ 4 पुस्त से